ई पहिले के कहानी। एकटा महिला रहे, तऽ महिला बाजार गेल, तऽ बाजार जे गेल तऽ रास्ता में देखे एकटा स्त्री रहे, सती स्त्री। तऽ पहिले हाथे मुसर से धान कुटै छलियै, तऽ हाथे मुसर से हाथ से धान कुटैत रहे आ ओकर पति बीमार रहे। तऽ ओकर पति कहलकै प्रिय पानी, प्रिय पानी। ई सती रहे आ उखड़ी में जे मुसर होइ छै ओहि मुसर के एना के ऊपर केने रहे, तखन कहलकै पानी, तऽ सत्ते से ऊपरे राखि देलकै मुसर के आ दूर के गेलै आ पानि दऽ एलै अपना पति के। आब ई घटना जे है से ई महिला जे बाजार जाइत रहए से कोनो कात दऽ कऽ कोनो टाट के धुक दऽ कऽ देख लेलक। अभी मने मने सोचलक एकटा तऽ हम जादू सीख लेली, हमहूँ आब एना कऽ सकै छी। अपना घर पर आयल, अपना घरवला के कहलकै अहाँ सुति रहू ओहि ओहि कऽ आ हम जाइ छी धान कुटै लए, जहाँ हम जे ऊपर करबै ने मुसर के तखन कि अहाँ कहबै प्रिय पानी, प्रिय पानी। कहलकै ठीक है, एनाहिए केलक, कुटैत रहै, ऊपर जेना हाथ गेलै तऽ कहलकै प्रिय पानी, प्रिय पानी। इहो ओनाहिए देखा देखी मुसर के जैसे ऊपर फेंकलक। आब ओ तऽ सती रहै तऽ सबसे ऊपरे लुटि गेलै मुसर, लेकिन ई सती तऽ रहै नहि, एकरा शक हुए कि कहीं गिर नहि पड़े तऽ ऊपर फेंको देला, एना कऽ तकबो करिए कहीं गिरी तऽ नहि है। एकरा पुते कहीं मुसर ऊपर लटकै, मुसर ऊपर से एलै आ नाके पर गिरलै, नाके कटि गेलै।